गे दैया, गे दैया, कते अनार छलै गाछी पर आ दुइये तीन दिन भेलै हमरा मर्दाबा के गेला। गाय की की न चलि गेलै, धोछिया ही के जलमल सब सब अनार लऽ गेलै तोड़ि के। गे दैया गे, मर्दाबा अती तऽ मारे बात कहती हमरा, कहती गे 2 दिन ला घर की छोड़ के गेलियौ, तोरा दूगो अनार के रखबारी नहीं कैल भेलो। ये कोरती लोग के विचार नहीं होइ छै दोसर के सामान तोड़ऽ में। केना के सब गाछी के उजाड़ि के लऽ गेलैया, एकटा फल छोड़ि देने हबे। नहीं जे रखबारी करबी तऽ इहो नहीं बचते। अरे सार, हमर लोटा कले पर छलिए, के लगेलिए लोटा? लोटा लके गेल हम झाड़ा फिर। सार, ओहि लोटा में हम पानि पी छी आ ओहि लोटा लके तू झाड़ा फिरे जाय छै। मारू एकरा, मारू। बर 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 आय मारू कस के एकरा। भाई गो, भाई गो, सार। बाबा बाबा गोरा तो लगा बाबा। सार, हमरा या देने लगे। दीदी का कर जो सार कोन दीदी लगे छै। भले मारली बंठा खरा तो बड़ मन खुश हो। चलो। के भाई दल को का दीदी, के भाई दल का का दीदी, का दीदी, के दीदी, का दीदी, के दीदी, का दीदी, के मार मार के खुश कर परा दी का दीदी। इहो टोटी बाजे है मसोरुआ, खाइ छी अते अते आ भरि दिन बौआइ छै। किनका रखबारी करती तऽ नहि होइतै। आबऽ दहियै, थूरि देबियै ओकरा हम। कते रौदा है कनिया। हाँ माय। बौआ के कोनो खबर नहीं आलो है? की कहू माय, हम अपने परेशान छी। देखियौ ने, एकटा फोनो निकलकै यऽ। आइ हे गाय किनल जतै ते 3 दिन लागि जतै। आँय सेहे तऽ हम सोचै छियै। आ हम जे एनी से लगबै छियै हाँ। तऽ फोने नहि लगै है, खाली switch off switch off switch off बतबै है। माय ये, हाँ। हमरा केना बुझाइए, हाँ। चार्ज नहीं होती मोबाइल। हाँ। आ चाहे कतौ जगह नहीं भेटली हो चार्ज करऽ के। तैयो भरि राति हमरा नींद नहीं भेल, चिंता में घास में नहीं मन लगल, कनिके काटि के चलि एलियै। अहाँके बेटा बड़ होशियार है माय, एक बेर ओते चिंता नहीं करू। आ देखियौ घर वाला है तऽ हमरा चिंता न है। हमरा अपने नहीं नींद होइत रहैया राति में, अकेले सुतऽ के आदत नहीं, अहाँके बेटा नहीं, हमरा नींद होतै से कहू तऽ। तऽ तोरा तऽ ओहे तऽ कहै छौ हमर पुतोहु केना रहतै, ओ कते प्रेम हो तोरा दुनू कोइ के देख के से भगवान खुश होइ छै। से तऽ अइ माय। टोला पड़ोसा सब जरै छै। देखने छी एगो दुश्मन के। हाँ, देखने हठो छी। करे रहै छै नजर गरै ने। गे धोछिया गे, तोरा जते जर के तते जर। हाँ। रमोल वाली के धमोदरा के प्रेम सब दिन रहतै, केकरो तोड़ला से नहीं टूटतै आ जरा वाला जरैत रहतै। जाय दो न, उ जर मरतै तू ऐस कर। माय, हाँ। आइ अइबे करतै देखबी। जय भगवान आबै हम साँझ तक ले। हमर मन कैला नहीं कैला कहैया जे आइ अतै। हम दै छौ थरियो में भातो धरै छी तऽ हमरा नहि निमन लगै। ए, अहाँ आराम से खाओ आ चिंता छोड़ू, आराम से रहू। हम जाइ छी निमन निमन प्रकार बनब, आई साँझ में अतै तऽ अपना हाथ से खियबै। चलू अहाँ मुँह हाथ धो के निमन से खा लू। आ देखै छी कते घमा गेल छी, चलू आराम करू गऽ। चला। चिंता छोड़ू, अइबे करती की। टोटी हो। गे माय, गे माय, रे कथी भेलौ आ? के खुदरा दुनू परानी मारलक? देखियौ माय, ई धोछियाही दुश्मनी करै छी हमरा से। देखियौ तऽ हमरा भाई के केहन मार मारलकैया। कहाँ है? चल तऽ हम तऽ पानी कऽ देबै ओकरा दुनू के। माय, हाँ। अहाँ खाउ गऽ, हम देखबै छी ओकरा। जा जा जा। चल तऽ। केना माल कैया केहन है उ निदर दी। ओइ बेट खाउ की के हम कथी कऽ देने छी, हमरा सब टीसा कयने रहै छै। गे बेट खाउ की गे, तोरा बेटा के खा जाबू हम, तोरा हमरा भाई देखल छलौ आ। वही सार बंठा के आबऽ नहीं दे अगना में, उ सार टोटीबा बड़का चोर है। उ तऽ हमरो न सुहाय छै। आ ओकर जे बहिन है स्टाइल वाली फैशन वाली, हाँ। उ तऽ हमरा से कंपेयर करै छै, पता हवा? ए अपने अहाँ आप से के कंपेयर कर। सुनू न, अपने आप के बुझाइ छै कते स्टाइल में छै, कते डिजाइन में, हमरा से अभी अथी करे। उ बात तऽ उ बात, लेकिन उ बंठा घर में आबऽ नहीं चाहे है। एतबे टा के चुट दबर कोनियो घुस गेल आ हुलु हुलु कुछ उठा के लके भाग गेल। देखे में बंठा है लेकिन ओकरा बंठा न समझ, अब ऊ घर में से किछो उठा के चल जाए चोरा के। ओहि सार के देखै छी तऽ मन कर रहे टांग धऽ के उदारि दै छी। से तहाँ ओहि बंठावा के कम न पीट लिया। हाँ गे धोछिया ही कथी हमर भाई ढेल मारवा गोसाई दुनू प्राणी जब मिल के मारला ही कर दे लाज बिजनी दुनू के भेलो वा मारते ने एकरा छोड़ देता है मारती ना ता कथी कल को जब मारला ही दुनू मिल के हमरा घर में से लोटा लके भाग गेल। लोटा? हाँ, हाँ। लोटा। हमर भाई चोर है, अरे एकर लोटा चोरेली है। लोटा लके हम झगड़ा फेर गेल रहियै, हम चोरा के लऽ गेल रहियै। सार हमरे लोटा भेटू भर टोला में। तऽ देखली ई घर से अहिए से लऽ गेलियै। नहीं नहीं पड़ोसी छियै कोनो चीज ल लेलकै, एकर मतलब चोरी कर लेलकै, ओइ ला न गधिया के माय। एगो लोटे हमर तऽ कथी कथी हेरा जाय रहे। सुनू ना लोटा के लोटा हमर तऽ घरियो गायब कर देलक एगो, ये फैशन वाली के देल होत यार समझ ली। घचिया ही जे हमर भाई चोर है, कथी के कमी हमरा भाई के जे तोर सामान चोरा लेतो, एकरा ती ढोल डाल चल गेली लोटा लके फेर दवा धइए देने हो लोटा। गे गे तू हमरा घर आके तू हमरा धाका मार छे, हमरा धाक देखबी छे, जे से से तो अपना घर छै बुझले, हमरा धाक उक ना देखो। ए गे तोरा कलाम धाक देखा, तोरा त बुझा छै गिरथान छे, हाँ, आ तू हाँ। धन कान छे, लोग गरीब है। हां हां ओही से देख के त जलित रही गे तोरा देख के कैला हम जर, ना। जरनी त तोरा पड़ी छे। हे ओही से बर ओकरा पेठाबी छे, जोरे भाई छी चोरा के लिए हम डिजाइन मारो। बर बदली जाओ अपना घरे। अपना बहू के समझा लू। हमर बहू समझ ले है। हाँ मार लियो उतना टका ये अहाँ द्वारा शक्ति मार पीट में ये। ई सार है एतबे टा के हमरा 3-4 फैट धाई धाई पेटे में घिच लेलक। हाँ अहाँ दू प्राणी वो अकेले रहलै। उ फाइटे लगलो बीचे बीचे चिरबैया। बोली सुनी छियै मन त करे सार के दै छी एक छियै। शर्ट लगा के देखै छी केना करे। ए अखनी अकेले ना है ओकरा बहिनी ओकरा जोरे। ज्यादा स्टाइल ना मार तू। गे तू स्टाइल मारबे हम नहीं, ये स्टाइल कथी मारलिए, मारबे त आब ये जरनी त पड़तौ आब। हमर घर वाला गेलिए गाय किन, अपना घर के शुद्ध दूध खबै आरो गाल पर लाली चढ़बे, तू जड़ जड़ के भुस्सा होबे एहने होइत रहबे। ए अहाँ से कम लली आयल है। देख लेते अपन घर के दूध खाइ छी त ओकर गाल लाल है कि हम ले तोरा से निमने रह। हाँ, जो, जो। स्टाइल वाली स्टाइल वाली बाप रे के जर ले अभी। त चल चलू छोड़ देते। ओ धोछिया के अपना घर नहीं जाइए से बात बुझ ले। हां ले जाबू अब। हे अब अपने बहिनो या तू गाय लके रे, अब तोरा त छुट्टी होबे नहीं करतो, माय घास लतै कुट्टी काट के दियही, सानी बोझ दियही, ओकरे खियही पियही, कोन जरूरी धोछिया के अंगना में जाय के रे? आइ दिन से नहीं जाइए ओकरा घरे। तू के घर नहीं जाबे गे दीदी? हां काम होला भ गेल, हम चौक पर से अबै छियौ। चौक पर जाय छै? हां ठीक है जो सब जल्दी आई है। हां जल्दी चल आबू। दुकान में नहीं छै, चिलगम नहीं छै, दिया ना त। अब्बा जीजा बुझाइ छै गेलियै गाय कीन, कोन गाय कीन के लबी है? कते दूर चले पड़ती है। अब कहीं के दूर है, चलो ना। चलो चलो। कथी भेलो फेरो कोई मारल कुआ? नहीं बड़ जुलुम भऽ गेल। अरे कथी भेलो वा? जीजा गेलो गाय कीन। हां दू टंगा गाय कीन के अबै हौ। दू टंगा गाय? रे दू टंगा गाय केहन होइ छै रे? अरे बियाह कऽ के अभी कनिया लके बियाह कऽ लेलकै या? हां भसिया गेल छै। रे बियाह केना कऽ लेथि रे? अरे तो कोनो मंदिर में गेल छलियै भांग खा के अइले बियाह कहै छी कऽ लेलकै। कऽ लेलकै। रे बा सपना देखली या? देखली हमरा कान पर आली है त हम देखली हमर बियाह कऽ के बियाह कऽ लेलकै या? हां। बा तोर बात नहीं हम पतिया छी। गदैया गदैया गे हमर दमोदरा गे कते हमरा मानै होय, कते प्रेम करी रमोल वाली से, हमरा छोड़ के हमर घर वाला बियाह करतै। झूठा नहीं त हमर पहिने बात पड़िया आवा सब हमरा बुढ़वा के बुझै आवा। रे सलै गेले? हां भांग खा लेली बा। ये अपन घर है। चल देलियै तो सलै गेले? हां कहीं चलिए ना, नजदीके घर है। केहन बात कहलिए बहुते चले पड़लक हमरा। ये चलो पड़ली तो की भऽ गेलै, चलि एली। करे बियाह कर लेती हमर घर वाला, भाग का लेली।